गुदगुदाता है, नयका पाहुन जी गुबुर गुबुर खाता है। की जीजाजी? सरोजनी जी। हाँ। गरम वाला दियो ना, गरम वाला। अरे हाँ, आराम से खाओ ना बैठ के, हम फटाफट अहाँ के छानि के दे रहल छी। 3 घानी तरुआ तऽ छानिए लेलियै। अहाँ तऽ देखबे केलियै कते नीक लगै छै खायमे। हमरा हाथ के तरुआ तऽ अहाँके खाय खाय मन करत। तऽ एक घानी कोबी के रहै, एक घानी आलू के रहै, एक घानी जे अहाँके बैगन के देलियै, आब कदुआ के आ तिलकोर के देली। लाउ। यौ पाहुन, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँके साला के कहलियै हन मटर पनीर लाबे ला, उहो बना दै छी झट सन। अहाँ जते खेबै ओते हमरा लिए कम छै। ए लाबो लाबो थीनी। हाँ, गुपुर गुपुर अहाँ। हाँ। पूरा आब बुझाइ ओवर भऽ जेबै हम। अरे खाओ ना, एहिमे कोन बात है? नहीं नहीं हम खाए है ना तो कथी ओनाहिते रहे। अभी नहीं नहीं ससुराल में छी, अहाँके जे मन से खाओ, गुबुर गुबुर खाओ। कहै छै तुम खाओ यो दुल्हा, तुम मोटा यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फूला। अरे सासुर होय है कथी ले? खाही पिए ले ना। हाँ। आय अखनी खेबै खेलेबै। कहलहुँ पाहुन, हाँ हाँ। किछु खा लिया आ किछु मोटरी में बान्हि लिया, किया तऽ अहाँके बहिनो पैरा ताकैत हेत ना। जा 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 जा। हाँ। केहन बात अहाँ कऽ रहल छी? बहिन किया पेड़ा तकतै? आय यौ पाहुन, कथी कहे ऊपर से भर नीचा से झर। आय गे दाय, गे दाय, ये दाय, आगू बैस कऽ दियौ ने पाहुन के पानि, दियौ ने गिलास, लाउ ने। आइ मे अकेले हरानी हरानी बेची, दियौ ने पाहुन के पानि। तेलपक चीज हमरा नहि फाड़ैया, बुझलियै? ओ। तें दुआरे ऊपर से खेलियै, नीचा से बहि गेलै। तऽ अहाँ अपना घर लैट्रिन उट्रिन बनबैले छियै कि नहि? हमर दाय जेतै पहिला पहिला बेर तऽ फेर कतऽ जेतै? आँ? तत्काल जे खद्धा कोरि कऽ खंती से 3.5 फीट गड्ढा कऽ देने छियै, तऽ उएह ईंटा पर बैठ कऽ हेग जेतै। दैया के दैया पाहुन, यौ केहन बात बोलै छथिन? आँ, दुबारा तरुआ लियौ ने पाहुन। नहीं नहीं, आब नहीं लेब। पेटे भोंकि रहल हन, भोंकि रहल हन यौ पेट। पाहुन यौ, लाइटिंग उटिंग करबै यौ? आँ? हमरा पहिले खा दिया, खा दिया हमरा। लिउ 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 पाहुन, लिउ लिउ, एक बार लिउ। अरे एक बार खाउ ना। अरे खाउ ना। आब नहीं। दैया, अहाँ जाके कहबै से हमरा खेबे नहि केलक सरोजिनी, सम्मान दान करबे नहि केलक। आँ यौ पाहुन, लिया पिलिया, लियौ बैठू। कहली कि पाहुन हे, एता ने मखान के खीर बनेने छै, कनिका लेके आउ। आँ? नहीं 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 या। पाहुन हे, ज्यादा नहीं हमरा दिया। से नहि लजाउ, हम सरोजिनी छी आ जब अबै तब हम ही ने अहाँके खियाएब पियाएब। कहली पाहुन, दूगो कचौड़ी, कचौड़ी धते दूगो गे माय कचौड़ी गे ने। माय, तखन खाँसी के मांस खेबै? मंगा दू? आँ, अथी चिकन खेबै? नहीं ये। यो पाहुन, खा खा खा। दैया कहते सरोजिनी नहीं मान देल, खा खा। अलिया पानि पिया हमरा, जहाँ पानि नहि पीले तैसे अहाँके बदाइया मारतू ने। लिउ लिउ। नहि पीबै? ए ए भौजी। ये की कहै छी? कहली बिदागरी के तैयारी भऽ गेलै? अरे गाड़ी वाला आ गेलै हन। गाड़ी पर लगनी बैठल बाने त नया नया पाहुन छथिन, रंग बिरंग के तरुआ बघरुआ पापड़ तिलौरी कचौड़ी खीर पूरी खियाबै तब ना जाके हुआं कथी जे चौथारी के जब भार हेतै तब खिएबै पिएबै। जे दियौ सामान उमान, कोन है सब लेने जा रहल छियै? गाड़ी वाला नहि तऽ भागि जेतै। चल पाहुन, उठू। पाहुन। बाबू ओतऽ इंतजार कर रहल है गाड़ी वाला लग। बोखार लागल है आ? की भेलै पाहुन के? त की भेल? आ कहरै छी किया? आ की भेल पाहुन? यौ जीजा साहेब, बुझियौ। साला साहब। हाँ। झाड़ा लगल है हमरा। झाड़ा लगल है? हाँ। मार भाई। हमरा भऽ गेल, व्यवस्था अली करू, भऽ गेल भऽ गेल व्यवस्था। तखन से पहिले कहती रहा ना। जखन से कहै छियै तऽ कोइ बेर नहि बोलै छथिन, गुबुर गुबुर खाली खेबे करै छथिन। खा पी लेलियै ना, ओहिके बाद हो गेला। कहै छी जाय ला, चल चल, उठ। उठ जाउ। ये, बाप रे बाप रे बाप। जा। चलू, आउ, बाड़ी में अहाँके बैठे नहि आबै छी, आउ। देखियौ, हमरा गांव घर के जे लोक सब छै ने, सब इहे गाछी दिशा झाड़ा फिरे ला जाए है, ज्यादा दिक्कत होय है की। बाप रे, प्रेशर आबि गेल, प्रेशर आबि गेल। ई लिअ पानी के डब्बा आ ई सीधे सीधे चलि जाओ आ बैठ जाओ, हम ताले उधर बढ़ रहल छी। ठीक इधर है? कहाँ जा रहल छी अहाँ? अरे हम आगे में बैठल छी, अहाँ झाड़ा फिरबै, हम देखबै। ओ उधर जाइ छियै? हम आगे बढ़ के देखै छी। जा। भऽ जात हमरा आवाज देब, ठीक जा। है? हां बुझा इधर त पूरा जंगले जंगल है का। आय आय जंगल में जेबै त सांप कीड़ा काटि लेत, ताहि दुआरे में नहीं, साफ सुथरा जगह चाही। एक बेर फिर नहीं रही त लकड़ी हमरा जे है घर में गड़ गेल रहा, लकड़ी गड़ गेल रहा। आता नहीं, आता नहीं। हाँ या बुझिए बुझिए धक्को खा जाइ छी का, झाड़ो लागल है जोर से। हाँ यहाँ साफ सुथरा जगह बढ़िया है, यहाँ साफ सुथरा जगह। हाँ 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 या पेट हल्का बुझायल, जेना बुझाय पेट फूलल छल, हमरा पेट फूलल छल। आ मिजाज शांत। हम नमहान छी, नमहान छी। घर कहाँ दुआर कहाँ, तू हमरा बाड़ी में के पूरा हइक के घिना देली। केना हम जीवन में तीमन खेबै, केना जीवन में तीमन खेबै। बैगन या या गांव के दामाद छी हम, केना हम जीवन में तीमन खेबै। बैगन के तीमन केना खेबै, मिरचाई केना खेबै, मुरई छिटने छियै, धनिया छिटने छियै। अखनी नमहर नहीं ना भेल हन, अखनी त धिये पुता है, तें दुआरे खाद देली जे नमहर भ जाय। बाप के बाप के बारी ला एक बात कहै छी का, एक बात कहै छी का, रस्सा बान्हि के मारबै ने भान के लोक सब की कहतै जे दामाद जे सासुर में मारि खेलकै हम। कुत्ता बिला दामाद रहतै त मारे न खैतै। हां या साला साहब छियै या मंगरुआ साला। जीजाजी आबै छियौ, यौ की भेल यौ? अरे तोरी बहिनी, हमर जीजाजी के बान्हि के किया मारि रहल छै? आखिर की बात छै? देखै छियै। जा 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 हे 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 हो हो हे हे भौजी हे हे या मंगरुआ साला यौ बचाउ ने यौ, बुझ यौ बचाउ ने। अरे एहन कोन गलती हमर जीजाजी केलकै जेकरा बान्हि के मारि रहल छै? हमरा घर में हगा ले, हमरा चूल्ही में हगा ले, अपना कोठी में हगा ले। ई हमरा मिरचाई वाला अथी बाड़ी में, अथी वाला बैगन वाला बाड़ी में जाके हेग देलकै, घिना देलकै। मिरचाई बाड़ी में? हां ओकरा त कहले चल इधर जाके फिरेला, बाड़ी में जाके फिरेला। देखी चिकन में कते है के घिना देलकै। भौजी माफ कर दिए, माफ कर दिए, खोल खोल खोल। केना खोल, एना नै खोलबै। पूरा हमरा सब्जी वाला खेत के घिना देलक। केना हम जीवन में खाबे तीमन खेती के? भौजी के कहिया कनी काट के फेंक देले। लेकिन हम साफ दुआरे एक बारी बाड़ी में बैस रहल। ओ आई में जतिए त मच्छर काटित नै। रे बाप पता त बाप के हे चल हे, गोर लागै छै हे। गाँव घर के लोग देखते त की कहते? नया नौकर पाहुन के मारि रहल छै सब मिल के। निकल के गाँव समाज के लोग की कहते? सब चल जावे छन। दामाद भ के ससुराल में मारि खा रहल हन। अच्छा कुत्ता बिला रहते दामाद त मारे न खैतै। हां जो बाप दादा के बगल में जो न त सार तोड़ टांग हाथ छोड़ देबो। निकल गाँव के दामाद बजे नै आबै छी, बजे नै आबै छी। अहाँ सबके त दामादे भेली न, गाँव के दामादे न भेली। शहर के दामाद ए कुत्ता बिला मार देबो सार, हगा देबो, हगना टियल तोरा छोड़ा देबो हम। अरे गाड़ी वाला तमसाई है, कोई जल्दी विदाई के बाद गाड़ी लके भाग जाब। अरे निभान कतऽ गेलै? बाबूजी कुछो नहीं भेलै, एकला छटपटाइ छथिन। देखियो बेर बीतल जा रहल है, रात में विदागरी करबै। हिस्सा करे गेलखिन उ निकारी। बाबू छाओ हो बाबू, जा बाबू कहलिया जुलुम भगला, जुलुम भगला अपना पाहुन के। दाई के दाई, राजा हो राजा हो, मर गेलु हम, चूड़ी फोड़ लेबै, हम रार हो गेलियै हो। राजा हो राजा। रार नहीं भेला गए बताइया, कैला तू चूड़ी फोड़ लेबी से अखन मरबे नहीं करलो आ चूड़ी फोड़े ला जाय छै। की भेलै नेभरमा के साथे? कहलिया बाबू मर मैदान खातिर लऽ गेल छलियै जीजा के, आ से मर मैदान खातिर गाछी में नहीं गेलै आ मंगला भैया के बैगन बाड़ी में जाके बैठ गेलै आ दुनू प्राणी देख लेलकै कहाँ तू बड मार मार रहलै रस्सी में बांध के। चल जल्दी चल जल्दी जल्दी चल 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 राजा हो चल चल जल्दी चल जल्दी चल। भैया ये भौजी भौजी पहले मार छै हमर साथी के। मारबा के त की? मार मार यौ बाबूजी यौ बाबूजी नया नया शादी भेल त से के समझ के रखबे हमरा बैगन बाड़ी के घिना देलको है के ने मनमा शौक रहे अहाँ सबके बियाह शादी करे कथी करे के त बाप के कटे एगो खड़ा खुन दी अंगना में आइया दे देलक त की हो गेल हमर भौजी बहुते तरुआ खिला देलक हमरा पेट खराब हो गेल होते। आइया दीदी नया नेमहान छले नहीं बुझल सुझल छले तब ना आके बैठ गेले बैगन बाड़ी में आ तब केना हम नया नया अहाँ के बुझल ये ना अहाँ के सुधरनी जी दुनू प्राणी मिल के मारलक है मंगला बैगन बिच्ची हमने चलिया कते महंगा अरे सब रोपने चलिया तब तब अहाँ से हमरा से बारी में हमरा अंगना घर में जाइ छियै। ये तबाली ये दुनू चुप रहो बौआ मंगला देखी नया कर कुटुम नहीं मारी किया ने मारबे किया हमरा बाड़ी में हगलक आब बैगन जे हो लंबा लंबा होत छै ओ बंगरी भ जा नहीं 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 ओ हेग देलक खेती में अरे वो खाद के काम कर खाद के काम। लेकिन काका छो काका छो कक्का छिए कक्का हम एकरा छोड़बे कैसे डन जुर्माना लेबै बौआ। एक साल तक 6 महीना तक जे बैगन खेबै से बैगन के हमरा पोलियो मारवा देलक की है देखिए के भैया हम अहाँ से माफी मांगे छी ओकरा बहिन लगते माफी मांगे ओकर बौआ छोड़ दे तकर जुर्माना ला जुर्माना ला डन जुर्माना लेबै तब छोड़बे एकरा हम मंगला बा जे जुर्माना लेबे के से लिए लेब ना को सर कुटुम है छोड़ हाँ, दियो हाँ। देख, गांव गांव आइ जते त की कहते फना गांव में गेलिया है अपने गांव के नाम बेचते हो बौआ एते त लाज लगे है कि नेमहान के मार लगे लेकिन शर्म लाज करी को ना लागे लाज सामने घर में एकटा शौचालय बनेती आँय? से त आई सही भी दाना घर में हेगती के ना घर में शौचालय बनती त से त हमरा सब देखियो बाड़ियो झाड़ी एते एकटा शौचालय बनै छै बाड़ी ये में। बौआ सही अहाँ कहै छै हम सब एते मांस मछली ला के खाइ छियै त काम काज करै छियै एगो शौचालय नहि बनबै छियै सब हमरा बुढ़बा के करमाती है हाँ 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 सब हमरे करवाती थे 12,000 रुपया मिले से उठा लेलकै खोल दे खोल दे यो मंगला बुआ ये की कहै छी ये हम ई खिया पिया देले तरुआ ई कहै छी से ने तरुआ भौरा के कुछो खियाओ लेकिन सही अपना कहल बाड़ी झाड़ी मंगला। में अपना घर में शौचालय बनवाओ हाँ? चलू पाहुन बौआ बनवा हम खाली गांव घर के त छोड़ देली दोसर आदमी त देन हाथ एकरा तोड़ दे रस्सी सब दुइए बौआ ये हम जाइ छी ओ त मेहमान छल तें छोड़ देलियै पचैया तेल पक सामान त अहूँ के नहीं खाए के चाही लोग देह तौल के खाए कतौ जाए त हम जबरदस्ती अहाँ के खेबै छी त अहाँ कहते जे नहीं खेबै दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छी शौचालय बनाबे के नहि कारण देखलियै कते बड़का हमरा जे है कते बड़का दिक्कत भेलै दमाद भऽ कऽ हमरा सासुरमे मारि खाय पड़ल बुझलियै शौचालय नहि बन के हमर सासुरके लोक ताहि दुआरे ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि हर घरमे शौचालय हेबाक चाही आ शौचके प्रयोग शौचालयमे हेबाक चाही ई नहि कि जहाँ तहाँ जहाँ तहाँ जखने अहाँ शौच करबै तरह तरहके बीमारी फैलै है बुझलियै लोक सब दूषित होइ छै बच्चा बीमार पड़ै है बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी कि अपने सब घर घरमे शौचालय बनाउ आओर जे है शौचके प्रयोग शौचालयमे करू।